नमस्कार, टुडे समाचार में अपने संपूर्ण गोटे के स्वागत अछि। हम अंजलि। समाचार शुरू करी। चूरे आ वन जंगल संरक्षण सहित के विभिन्न मांग राखि कऽ जनकपुर धाम के नगर परिक्रमा करैत मुख्यमंत्री के ज्ञापन पत्र बुझाओल गेल प्रसंग छ। चूरे आ वन जंगल संरक्षण सहित के विभिन्न मांग राखि कऽ आँखि में काला पट्टी बान्हि कऽ जनकपुर के नगर परिक्रमा करैत मुख्यमंत्री तथा मंत्री परिषद के कार्यालय में ज्ञापन पत्र बुझाओल गेल अछि। आइ जनकपुर धाम उपमहानगरपालिका स्थित जनक चौक, भानु चौक, मिल्स एरिया होइत मुख्यमंत्री तथा मंत्री परिषद के कार्यालय आगा खड़ा भऽ कऽ आँखि में काला पट्टी बान्हि कऽ अभियान सुनील कुमार यादव मध्य प्रदेश सरकार प्रतिनिधि के ज्ञापन पत्र बुझौलक। चूरे तथा वन जंगल संरक्षण अभियान नेपाल के केंद्रीय संयोजक यादव आँखि में पट्टी बान्हि कऽ मध्य प्रदेश सरकार के उपसचिव वासुदेव मल्ल के 7 बुंदा ज्ञापन पत्र बुझौने अछि। लंबा समय से अपना सब चूरे वन जंगल संरक्षण के लेल आवाज उठबैत अयलो पर सरकार कमीशन खयबाक लेल चूरे के दोहन करऽ लागि पड़ल आरोप अभियानी यादव लगौलनि। अभियानी यादव बुझौने वएह ज्ञापन पत्र में एखन संसद में पेश भेल भूमि व्यवस्था ऐन तत्काल फिर्ता लेबऽ सेहो मांग कयल गेल अछि। वएह ज्ञापन पत्र बुझबैत मुख्यमंत्री तथा मंत्री परिषद कार्यालय के उपसचिव वासुदेव मल्ल प्रदेश सरकार पानि संकट के बारे में गंभीर रहल बतौलनि। खानेपानी के व्यवस्था अंतर्गत आपतकालीन, मध्यकालीन आ दीर्घकालीन योजना, कार्यक्रम आ बजट सुनिश्चितता क कऽ कार्यान्वयन के लेल घोषणा करऽ मध्य प्रदेश के सुखा, खडेरी आ जल संकटग्रस्त क्षेत्र सरकार द्वारा घोषणा कयलो पर किसान के लेल तत्कालीन राहत आ क्षतिपूर्ति के घोषणा क कऽ रकम उपलब्ध कराबऽ पड़बाक लगायत के मांग सब आगा घुसकाओल गेल अछि। अभियानी यादव के वएह ज्ञापन पत्र बुझेबाक लेल प्रदेश सरकार मुख्यमंत्री तथा मंत्री परिषद के कार्यालय भीतर प्रहरी प्रवेश नहि करऽ देने छल। तेकरा बाद प्रवेश करऽ देल जेबाक कहला बाद प्रहरी संग वएह क्रम में सामान्य धक्का मुक्की सेहो भेल छल। नेपाल विद्युत प्राधिकरण के कार्यकारी निर्देशक हितेंद्र देव शाक्य सुखा संकटग्रस्त मध्य प्रदेश में डीप बोरिंग जडान हेबाक स्थान में जल्दी से जल्दी विद्युत के पहुंच पहुंचाबऽ मातहत के कार्यालय के निर्देशन देने छथि। मंगल दिन जनकपुर धाम स्थित प्रादेशिक वितरण केंद्र में मध्य प्रदेश सभे वितरण प्रमुख सब संग विमर्श करैत कार्यकारी निर्देशक शाक्य डीप बोरिंग जडान होबयवला स्थान में स्थानीय तह आ मातहत के निकाय सब संग समन्वय करैत विद्युत के तार, पोल, मीटर जडान लगायत के काज 5 से 10 दिन भीतर क लेबऽ निर्देशन देलनि। सिंचाई के लेल सहज करऽ 3 फेज लाइन जडान कयल जेबाक कहैत ओ प्रक्रिया के विषय में नहि अटैक क जल्दी सेवा देबऽ सेहो निर्देशन कयलनि। शाक्य प्राधिकरण सेवा मुलुक के साथे व्यावसायिक संस्था भेला सँ विद्युत बिक्री सँ संस्था संचालन हेबाक स्पष्ट पारलनि। प्राधिकरण सरकार के अनुदान सँ नहि चलला सँ सेवा सुविधा बढ़ेबाक लेल दबाव देबाक उचित नहि भेल हुनक कथन छल। शाक्य प्राधिकरण के घाटा बढ़ैत गेला बाद संस्था के नोकसानी में बेसी समय नहि लागत कहि कऽ एहि बारे में सभे के समझाबऽ जरूरी रहल ओ बतौलनि। सेवा के नाम पर निःशुल्क विद्युत नहि बाँटऽ सेहो ओ स्पष्ट पारलनि। ओ सिंचाई आ खानेपानी के लेल सस्ता विद्युत उपलब्ध करेबाक प्रतिबद्धता सेहो जनौने छथि। नेपाल विद्युत प्राधिकरण के दैनिकी ज्यालादारी कर्मचारी सब अपन मांग प्रति व्यवस्था भेल कहैत चरणबद्ध शान्तिपूर्ण आन्दोलन में उतरल अछि। आन्दोलन अंतर्गत मध्य प्रदेश के कर्मचारी सब जनकपुर धाम स्थित प्राधिकरण के मुजेलिया कार्यालय में काला पट्टी बान्हि कऽ धरना में बैसल अछि। प्राधिकरण के संचालक समिति के बैसार से दैनिक ज्यालादारी में कार्यरत कर्मचारी के मासिक ज्यालादारी में रूपांतरण करबाक निर्णय भेला के लंबा समय बीतलो पर कार्यान्वयन नहि भेल कहैत ओ सब आंदोलन में उतरल अछि। एखन शांतिपूर्ण रूप में काला पट्टी बान्हि कऽ धरना में बैसल छी, मुदा यदि मांग संबोधन नहि भेल तऽ और सशक्त आंदोलन में जेबाक नेपाल विद्युत प्राधिकरण दैनिकी ज्यालादारी कर्मचारी मध्य प्रदेश संघ समिति के अध्यक्ष शंभू मिश्र कहलनि। केंद्रीय संघर्ष समिति के निर्देशन अनुसार मध्य प्रदेश में कार्यरत कर्मचारी सब धरना कार्यक्रम के निरंतरता दऽ रहल अछि। देशभर 2813 गोटे दैनिक ज्यालादारी कर्मचारी कार्यरत रहल अछि, जाहिमे सँ 478 गोटे मध्य प्रदेश में सेवा दऽ रहल अछि। कर्मचारी सब अपन मांग पूरा नहि भेला धरि आंदोलन जारी रखबाक चेतावनी सेहो देलक अछि। आइ मध्य प्रदेश के विभिन्न जिला में नाग देवता के पूजा आराधना क कऽ लगपाछ पाबनि मनाओल गेल अछि। घर के दीवाल में चारू बगल गाय के गोबर सँ नाग देवता के चित्र बना कऽ दुभि, सेंदूर आ अक्षत चढ़ा कऽ नाग देवता के आराधना करबाक परंपरा रहि आयल अछि। महिला सब स्नान क कऽ घर के मुख्य द्वार में कागज में बनाओल गेल नाग देवता के चित्र साटि कऽ पूजा आराधना करैत नाग देवता के दूध लाबा चढ़बैत अछि। नाग देवता के चित्र बना कऽ पूजा कयला बाद वर्ष भरि नाग देवता के भय नहि हेबाक जनविश्वास रहल जनाओल गेल अछि। मधेश में लगपाँच दिन के बाद पावन के प्रारंभ भेल मानल जाइत अछि। धनुषा में एक किशोरी के हत्या भेल अछि, तहिना 2 गोटे घायल सेहो भेल अछि। 35 वर्ष के रामबाबू शाह दबिया प्रहार कयला पर जनकपुर धाम उपमहानगरपालिका स्थित संचय कोष लग में 14 वर्ष के अंजलि यादव के मृत्यु भेल अछि। तहिना मृतक के माई 36 वर्ष के आशा यादव आ आशा के भतीजी राधा यादव सेहो घायल भेल जानकारी आयल अछि। हुनका सबके इलाजक लेल प्रादेशिक अस्पताल जनकपुर में भर्ना कयल गेल अछि। मध्य प्रदेश प्रहरी प्रमुख उमा चतुर्वेदी के अनुसार घटना राति 11 बजे दिस के अछि, मुदा प्रहरी के अबेर से सूचना आयल छल। तेकरा बाद प्रहरी के टोली पुगला पर अभियुक्त फरार भ चुकल ओ बतेली। ओ घटना के अनुसंधान भ रहल आ धारदार हथियार दबिया प्रहार क के फरार भेल व्यक्ति के खोजी सेहो भ रहल जनौलनि। प्रहरी के अनुसार बीतल राति अभियुक्त दबिया ल क हुनक घर में पहुंचल छल। वएह बेर में हुनका सब बीच वाद विवाद भेला पर शाह दबिया प्रहार करऽ लागल प्रहरी के प्रारंभिक अनुसंधान से देखायल अछि। शाह अहू से पहिने अपन श्रीमती के हत्या केने आरोप में जेल रहि कऽ रिहा भेल व्यक्ति रहल अनुसंधान से खुलल अछि। सर्लाही के ब्रह्मपुरी गाउँपालिका 7 मोहनजंग स्थित सड़क में स्कूल बस के ठक्कर से एक गोटे बचिया के जान गेल अछि। ईश्वरपुर नगरपालिका 1 चौलिखा स्थित टेमू के एकेडमिक स्कूल के बस से ठक्कर देला पर वह स्कूल में अध्ययनरत 5 वर्ष के बचिया के निधन भेल अछि। मृत्यु होबयवला में ब्रह्मपुरी गाउँपालिका 7 मोहनजंग रहयवला रमेश महतो के बेटी असिका रहल प्रहरी जनेलक अछि। बस से उतरबाक क्रम में बस के पाछा के चक्का से चिपा कऽ बचिया के कपार में चोट लागल छल। तखने बचिया के जीवन नारायण अस्पताल बयलबास में इलाजक लेल लऽ जाओल गेल छल, मुदा इलाजक क्रम में चिकित्सक हुनका मृत घोषणा केने जानकारी प्राप्त भेल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली चढ़ल गाड़ी के पाछा जा रहल सुदूरपश्चिम प्रदेश के 2टा मंत्री के गाड़ी ठोकायल अछि। मंगल दिन बेरिया में लमकी चूहा नगरपालिका 1 में प्रदेश के भौतिक पूर्वाधार विकास मंत्री सुरेंद्र पाल आ आंतरिक मामिला तथा कानून मंत्री हीरा सिंह सार्की चढ़ल गाड़ी ठोकायल कैलाली के डीएसपी राजकुमार सिंह जानकारी देलनि। हुनक अनुसार दुनू गाड़ी संगे संगे प्रधानमंत्री गाड़ी के पाछा पाछा जा रहल छल। बा 2 6 14 19 नंबर के गाड़ी में मंत्री पाल सवार छलथि। वह गाड़ी के पाछा से कानून मंत्री सार्की चढ़ल से 1 6 330 नंबर के गाड़ी से ठक्कर देल गेल अछि। चालक त्रसित भेलासँ वा ब्रेक फेल भ कऽ दुर्घटना भेल अनुमान कयल गेल अछि। कानून मंत्री सार्की सवार से 1 6 330 गाड़ी में बेसी क्षति पुगल अछि। एखन दुनू मंत्री बा 2 6 14 19 के गाड़ी में चढ़ि कऽ जा चुकल अछि। प्रधानमंत्री ओली आई कैलाली के चीसा पानी में पुगल छलथि। वएह कार्यक्रम में सहभागी होब प्रधानमंत्री के पाछा पाछा जेबाक क्रम में दुनू मंत्री के गाड़ी एक आपस में ठोकायल प्रहरी बतौलक अछि। घटना बारे और अनुसंधान भ रहल जानकारी प्राप्त भेल अछि। जनमत पार्टी के अध्यक्ष doctor C K Raut deep boring के लेल लाल पुर्जा के प्रावधान हटाबऽ मांग केने छथि। संघीय सरकार डीप बोरिंग के लेल किसान सब संग लाल पुर्जा मंगबाक काज झंझटिला भेल कहैत वएह प्रावधान हटाबऽ ओ मांग केलनि। कृषि मंत्रालय के मंत्री जी, सचिव जी, मातहत के कार्यालय प्रमुख जी, कृषि ज्ञान केंद्र के प्रमुख जी सब संग ओ लाल पुर्जा जम्मा कयल जेबाक आवश्यक किया कहि कऽ प्रश्न सेहो केलनि। डीप बोरिंग के लेल भेल झंझटिला प्रावधान से योजना आबि चुकलो बाद लागू करब कठिन रहल ओ कहलनि। मधेश में अधिकांश व्यक्ति सब नागरिकता के प्रतिलिपि त देबऽ नहि मानैत अछि। ई 40-40 बीघा के लाल पुर्जा कतऽ से जमा करत ओ पुछलनि। एहने प्रावधान के कारण योजना सब सफल होबऽ नहि सकल सेहो ओ बतबैत बीघा के बीघा जमीन होबऽवला बड़का किसान आ जमींदार सब मात्रे डीप बोरिंग लऽ जा सकबाक आ बाकी आम किसान नहि लऽ जा सकबाक स्थिति रहल ओ दावी सेहो केने छथि। सरकार जन आंदोलन, जनयुद्ध आ मधेश आंदोलन के क्रम में घायल आ अपांगता भेल व्यक्ति सबके सूची अद्यावधि के करबाक तैयारी केने अछि। मंगल दिन राष्ट्रीय सभा के सार्वजनिक नीति तथा प्रत्यायोजित विधान समिति में कानून मंत्री अजय कुमार चौरसिया उच्चस्तरीय समिति गठन क क सूची अद्यावधिक आ दिगो समाधानके प्रक्रिया आगा बढाओल गेल जानकारी देलनि। हुनक अनुसार शान्ति प्रक्रिया अन्तर्गत द्वन्द्व पीडितके जीवन निर्वाह भत्ता, क्षतिपूर्ति, इलाज, शिक्षा, रोजगारी आ स्वरोजगारीके कार्यक्रम सञ्चालन कएल जाएत। चालु आर्थिक वर्षके बजेटमे शान्ति कोष मार्फत 1 अर्ब रुपैयाँ विनियोजन कएल गेल अछि। द्वन्द्वके घाइलके गणतान्त्रिक योद्धा सम्मान देबाक, अपाङ्गता पुनर्अवलोकन करबाक आ इलाजके लेल ट्रमा सेन्टर तथा वीर अस्पतालके डेडिकेटेड अस्पताल बनाओल जेबाक मन्त्री चौरसिया बतौने छथि। नेकपा माओवादी केन्द्र के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड सामाजिक संघ संस्था में हस्तक्षेप बढ़बैत माओवादी विचार अनुसार सञ्चालन कर पार्टी नेता आ कार्यकर्ता सबके निर्देशन देने छथि। काठमाडौँ में आयोजित सामाजिक न्याय समावेशिता आ सामाजिक संघ संस्था के भूमिका बारे में अंतरक्रिया कार्यक्रम में प्रचण्ड परंपरागत शैली में चल रहल संघ संस्था के माओवादी द्वारा फरक आ सकारात्मक हस्तक्षेप कैल जेबाक बतौलनि। ओ सहकारी आ संघ संस्था में देखायल भ्रष्टाचार के दोष परंपरावादी बड़का दल सबके लगबैत माओवादी एहन संस्था में स्पष्ट नीति, कार्यदिशा आ जनता के महसूस करेबाक लेल फरकपन देखाबऽ जनौलनि। प्रचण्ड के अनुसार सहभागी नेता कार्यकर्ता असुरक्षा के कारण खुल कऽ भूमिका नहीं खेलने अवस्था बदल जरूरी रहल बतौलनि। ओ विदेशी दात्री निकाय के बजेट व्यवस्थापन सेहो सरकार मार्फत कर पहल भ रहल जनौलनि। माओवादी के विचार, योग आ तपस्या के व्यवहार में उतारैत सामाजिक संस्था में नेतृत्व देबऽ पड़त, जहिसँ जनता माओवादी पार्टी और पार्टी सबसँ फरक अछि से अनुभव करे ओ बतौने छथि। एखन देशभर मनसूनी वायु के प्रभाव रहल अछि। साथे मनसून के न्यून चापिया रेखा पश्चिम में सरदर स्थान के आसपास आ पूरब में सरदर स्थान से उत्तर दिश अवस्थित रहल अछि। जल तथा मौसम पूर्वानुमान महाशाखा के अनुसार आई बेरिया में देशभर साधारणतया बदली रहत। कोसी, बागमती आ लुम्बिनी लगायत देश के पहाड़ी भूआ के किछ स्थान आ बाकी किछ स्थान सब में मेघ गर्जन आ ठनका सहित हल्का से मध्यम बरसात के संभावना रहल अछि। कोसी, बागमती आ गंडकी प्रदेश के पहाड़ी भूआ के 1-2 स्थान में भारी बरसात के सेहो संभावना अछि। तहिना आई रात में लुम्बिनी प्रदेश लगायत देश के पहाड़ी भूभाग में साधारणतया बदली रह क बाकी तराई भूभाग में आंशिक बदली रहत। लुम्बिनी प्रदेश लगायत देश के पहाड़ी भूभाग के किछ स्थान तथा तराई भूभाग के 1-2 स्थान में मेघ गर्जन आ ठनका सहित हल्का से मध्यम बरसात के संभावना रहल महाशाखा जनौलक अछि। टुडे समाचार में अब आर्थिक समाचार। मंगल दिन बाजार में सोनक मोल घटल अछि त चांदी के मोल बढ़ल अछि। नेपाल सोन चांदी व्यवसायी महासंघ के अनुसार आई तेजाबी सोन 600 रुपया से घट क प्रति तोला 1,93,000 में किन बेच भेल अछि। तहिना आई चांदी के मोल सेहो 20 रुपया से बढ़ क प्रति तोला 2300 रुपया में किन बेच भ रहल नेपाल सोन चांदी व्यवसायी महासंघ जनौलक अछि। टुडे समाचार में अब एकटा अंतर्राष्ट्रीय प्रसंग। भारत के झारखंड के देवघर जिला स्थित मोहनपुर में बस आ ट्रक ठोकैला पर 18 गोटे कांवर यात्री के मृत्यु भेल अछि। तहिना 20 गोटे से बेसी श्रद्धालु सब घायल सेहो भेल बताओल गेल अछि। गोड्डा देवघर सड़क खंड अंतर्गत मोहनपुर थाना क्षेत्र के जमुनिया मोड़ लग में भिनसर 5:30 बजे कांवरिया सब सवार बस ट्रक संग ठोकैला से दुर्घटना भेल अछि। गंगाजल लऽ कऽ बैजनाथ माफ करब गंगाजल लऽ कऽ बैद्यनाथ धाम दर्शन के लेल जा रहल श्रद्धालु सब राति भरि यात्रा कऽ कऽ बसे में सवार छलथि। मोड़ में तीव्र गति में रहल बस ट्रक संग ठोकैला से बड़का क्षति भेल भारतीय प्रहरी जनौलक अछि। घटनास्थल में तखने मोहनपुर थाना प्रमुख प्रिय रंजन नेतृत्व के प्रहरी टोली पुग कऽ उद्धार के काज केने छलथि। स्थानीयवासी सबके सहयोग में घायल सबके एम्बुलेंस मार्फत मोहनपुर सामुदायिक स्वास्थ्य केंद्र में पहुंचाओल गेल छल। दुर्घटना प्रति सांसद निशिकांत दुबे गहिरा दुख व्यक्त करैत 18 गोटे श्रद्धालु सब मृत्यु भेल पुष्टि केने छथि। झारखंड के मुख्यमंत्री हेमंत सोरेन सेहो दुर्घटना प्रति दुःख व्यक्त करैत मृतक प्रति श्रद्धांजलि अर्पण केने छथि। ओ शोकाकुल परिवार के धैर्य धारण करबाक शक्ति मिले कहि कऽ कामना करैत घायल सबके इलाजक लेल जिल्ला प्रशासन मार्फत आवश्यक सभ्य व्यवस्था मिलाओल गेल जानकारी सेहो देने छथि। बेस तऽ टुडे समाचार एखन के लेल एतबे। हम अंजलि जेबाक आज्ञा चाहै छी। देखैत रहब टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।